नमस्कार, अपनेक स्वागत अछि मिथिला मिररक वेब रेडियो में। सबसे पहले मुख्य समाचार। देश में कोरोना संक्रमित रोगीक संख्या बढ़िकऽ 724, 17 केर मौत, 67 गोटे ठीक भेलाक बाद अस्पताल से वापस घर। कोरोना मरीज के इलाजक दरमियान कोरोनाक चपेट में आयल डॉक्टर झाक हालत में सुधार, मुदा एखनो अस्पताल में भर्ती। दिल्लीक मुख्यमंत्री अरविंद केजरीवालक दावा, शनि दिन से 4 लाख लोकक भोजनक इंतजाम, कोरोना से लड़बाक पूर्ण तैयारी में सरकार। मधुबनीक सांसद अशोक यादव कहलनि, सोशल डिस्टेंसिंग जरूरी, उगाही केनिहार दुकानदार पर हैत कार्रवाई। मधुबनीक जिलाधिकारी डॉक्टर नीलेश रामचंद्रक कथन, बाहरसँ आयल लोकक पूरा भऽ गेल अछि क्वारंटीन करबाक प्रक्रिया, बेसहाराक लेल भोजनक व्यवस्था। और आकस्मिक स्थिति में दिल्ली एनसीआर सँ बिहार जेबाक लेल बिहार भवन सँ कऽ सकैत छी संपर्क, सामान्य स्थिति में नहि अछि ई सुविधा। विस्तृत समाचार के संग हम छी ललित नारायण झा। कोरोना महामारी से जूझि रहल भारत में कुल संक्रमित मरीजक संख्या बढ़िकऽ 724 तक पहुंच चुकल अछि, जखन कि एहि बीमारी से 17 गोटेक मृत्यु सेहो भऽ गेलनि। खुशीक बात ई जे 67 गोट मरीज कोरोना सन बीमारी के मात दऽ पूर्ण रूपसँ स्वस्थ भऽ अपन घर वापिस आबि गेलाह अछि। हालांकि 21 दिनक पूर्ण लॉकडाउनक बाद भारी संख्या में दिल्ली आ विभिन्न शहरसँ पलायन एखनो चिंताक विषय बनल अछि। सऊदी अरबसँ दिल्ली आयल कोरोना संक्रमित महिला के इलाज केनिहार मैथिल डॉक्टर डॉक्टर झा पूरा परिवारक संग कोरोनाक चपेट में आबि गेलाह। डॉक्टर झाक कनिया आ बच्चा में कोरोना पुष्ट भेलाक बाद तीनू गोटा के अस्पताल में भर्ती कराओल गेल। हालांकि डॉक्टर झा के आईसीयू से बाहर निकालि हुनका गहन चिकित्सा में एखनो राखल गेल छनि। संपूर्ण लॉकडाउन के बादो भारी संख्या में भूख आ आवासक समस्या बता राजधानी दिल्ली से पलायन कर रहल बिहार आ उत्तर प्रदेश के लोक के दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल भरोसा दियाबैत कहलनि जे सभक भोजन आ ठहरबाक व्यवस्था दिल्ली सरकार कऽ रहल अछि। एहन मे अपने लोकनि जतहिए छी ओतहिए से वापिस भऽ जाउ। मुख्यमंत्री कहलनि जे दिल्लीक समस्त रैन बसेराक बाद आब 325 स्कूल में भोजन आ ठहरबाक व्यवस्था कयल जा रहल अछि। जैसे मैंने बताया कि एक तरफ तो राशन दे रहे हैं लोगों को, लेकिन जिन लोगों के पास राशन कार्ड भी नहीं है, जिन लोगों के पास कुछ खाने को नहीं है, घर में बिल्कुल अब चूल्हा जलना बंद हो गया है, ऐसे लोगों को सरकार खाना खाना बना के खिला रही है। तो अभी तक हम लोग डेली 20,000 लोगों को अपने रैन बसेरों में खाना खिला रहे थे। हमारे 224 रैन बसेरे चल रहे थे अभी तक, लेकिन हमने देखा वो बहुत कम पड़ते जा रहे थे। डेली संख्या बहुत बढ़ती जा रही है। 224 रैन बसेरे भी कम पड़ रहे थे और कई जगह से खबर आ रही थी कि यहाँ भी लोग भूखे हैं, यहाँ भी लोग भूखे हैं, यहाँ भी लोग जाने की कोशिश कर रहे हैं। मैं वीडियो भी देख रहा था सोशल मीडिया के ऊपर, जो लोग बता रहे थे कि जी हम भूखे हैं, यहाँ पे खाना नहीं है। तो इसको हमने बहुत बड़े स्तर के ऊपर आज से हम बढ़ा रहे हैं। हमने 325 स्कूलों के अंदर आज से लंच और डिनर देने का इंतज़ाम किया है। 325, हर स्कूल में कम से कम 500 500 लोगों के खाने का इंतज़ाम, दोनों टाइम 500 500 लोगों के खाने का इंतज़ाम किया है। जो एग्जिस्टिंग रैन बसेरे थे, उन रैन बसेरों के अंदर भी हमने खाना बढ़ाया है। तो आज से, अब कल तक हम 20,000 लोगों को डेली खाना खिला रहे थे, आज से ये संख्या बढ़ के लगभग 2 लाख, 10 गुना आज से बढ़ा रहे हैं। 2 लाख लोगों को डेली हम खाना खिलाया करेंगे और ये संख्या कल से बढ़ के डबल हो जाएगी। कल से हम 4 लाख लोगों को डेली हम खाना खिलाया करेंगे। मधुबनीक सांसद अशोक यादव मिथिला मिरर संग विशेष बातचीत करैत कहलनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा कयल गेल आह्वानक पूर्ण सम्मान हेबाक चाही। सोशल डिस्टेंसिंगसँ हमरा सब एहि बीमारीसँ लड़ि सकैत छी। महामारीक समय अछि तऽ कनेक दिक्कत हैब स्वाभाविक छैक, मुदा सरकार एखन दलगत राजनीतिसँ फराक भऽ काज कऽ रहल अछि। एहि घड़ी में हमरा सबके सरकार द्वारा जे दिशा निर्देश देल गेल यऽ, हम सब ओकर सख्ती से पालन करू। सोशल डिस्टेंसिंग, एक दूसरे से दूर रहू हम सब। अपना अपना घर में बंद रहू। प्रधानमंत्री जी कहलखिन कि जान है तो जहान है। और सब व्यक्ति जे घर के गार्जियन छथि, प्रमुख लोग छथि, हुनका परिवार के लिए वह व्यक्ति दुनिया छै। सुरक्षित रहब तो सब कुछ रहब जी। और कोई भी सरकार, माननीय नरेंद्र मोदी जी के द्वारा कल सीतारमन जी घोषणा कलखिन हँ, सब वर्ग के लिए घोषणा कलखिन, किसान के लिए, मजदूर के लिए, विकलांग के, दिव्यांग के लिए, विधवा के लिए, वृद्ध व्यक्ति के लिए, जे महिला के नाम से उज्ज्वला गैस के अंदर सबके सिलेंडर 1-3 महीना तक के सिलेंडर फ्री देथिन, सबके खाता में रुपया जेतै। सब सरकार संवेदनशील छै। अभी एहि समय में हमरा सबके राजनीतिक भावना से ऊपर उठकर, दलगत भावना से ऊपर उठकर समाज के सेवा हम सब करी। डॉक्टर यादव कहलनि जे एहि विकट परिस्थिति में जँ कोनो दुकानदार लोक सबसँ नाजायज टका वसूलत, ओकरा पर कठोर कार्रवाई कयल जेतै। और दोसर बात कि सब आदमी से अपील करै छी, खासकर व्यापारी वर्ग से, किराना के व्यवसायी से अपील करै छी कि एहि संकट के घड़ी में दाम ज्यादा नहीं दियौ। बिल्कुल बिल्कुल अगर कोई दाम ज्यादा लऽ रहल है तो ओकरा पर कार्रवाई होबऽ के चाही। एहि बेर सब आदमी के काम छै कि राष्ट्र धर्म के नाम पर हम सब राष्ट्र के लिए काज करी, समाज के लिए काम करी। मधुबनीक जिलाधिकारी डॉक्टर नीलेश रामचंद्र देवरे मिथिला मिरर संग विशेष बातचीत करैत कहलनि जे विदेश आ देशक विभिन्न भाग से आयल विदेशिया आ परदेशिया सभक पहचान क हुनका सबके क्वारंटीन करबाक प्रक्रिया आइ पूरा भऽ गेल। जिलाधिकारी कहलनि जे हाट के सुचारू रूप से चलेबा आ सोशल डिस्टेंसिंग पालन करबाक निर्देश देल गेल अछि। डॉक्टर देवरे कहलनि जे बेसहारा सभक लेल भोजनादिक व्यवस्था सेहो कयल जा रहल अछि। देखिए, हम लोग अभी क्वारंटीन कर रहे लोगों को, ठीक है ना। जी जी जी। जो लोग बाहर से आए हैं वो उन लोगों को हम लोग क्वारंटीन कर रहे हैं। लगभग 6238 लोगों का सर्वे में पाया गया है कि वो लोग या तो आउट ऑफ इंडिया या महानगर से आए हैं। तो मतलब अपने अपने डिस्ट्रिक्ट मधुबनी में, मधुबनी में। तो उन लोगों को हम लोग 14 दिन के क्वारंटीन में रख रहे हैं उनके घर में ही, और उनके घर पे पोस्टर साट रहे हैं। तो लगभग आज शाम तक काम हो जाएगा। दूसरा, साफ सफाई और ब्लीचिंग पाउडर का छिड़काव हम लोग इससे कर रहे हैं, आपके अग्निशमन के जो वाहन है उससे कर रहे हैं। जी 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 जी। लॉकडाउन का स्थिति अच्छा ही है। नहीं, हाट को अब तो पूरा तो हम जिले के बारे में नहीं बता पाएंगे, बट कल हम लोगों ने विषय लिया था जी, तो उनमें उसमें हमने यही कहा कि हाट में जो सब्जी आ रही है उसको दूर दूर रखे, 1 मीटर 2 मीटर पे। हाँ। और जो लोगों को सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करना है, हाँ, उस तरीके से 1-1 मीटर वाला गोला कर दे। लोगों को भी कहे, दवा दुकानदार खुद अपने से करे जी, और उस तरीके से लोग अपना खरीदारी करे। और 6 से 6 हो गए अब तो। आकस्मिक घटनाक परिस्थिति में जो कोनो परिवार गांव जाय चाहैत छी तो ओकर पुख्ता प्रमाण ल अपने बिहार भवन में संपर्क क गांव जेबाक कागज ल सकैत छी। ई सुविधा दिल्ली एनसीआर में रहनिहार मैथिला बिहारी लोकनि उठा सकैत छथि। जरूरतमंद व्यक्तिक लेल एकटा हेल्पलाइन नंबर जारी कयल गेल अछि। हेल्पलाइन नंबर एहि प्रकारेण अछि: 0 1 1 2 3 7 9 2 0 0 9 2 3 0 1 4 3 2 6 और तेसर नंबर 2 3 0 1 3 8 8 4। या नहीं तो फिर बिहार भवनक रेजिडेंट कमिश्नर विपिन कुमार से सीधे संपर्क क सेहो कागज प्राप्त क सकैत छी। अपने लोकनि के बता दी जे ई सुविधा सिर्फ आकस्मिक स्थिति के लेल अछि, सामान्य स्थिति में ई सुविधा अपने लोकनि के नहि भेट सकैत अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। देश में कोरोना संक्रमित रोगीक संख्या बढ़िकऽ 724, 17 केर मौत, 67 गोटे ठीक भेलाक बाद अस्पताल से वापस घर। कोरोना मरीज के इलाजक दरमियान कोरोनाक चपेट में आयल डॉक्टर झाक हालत में सुधार, मुदा एखनो अस्पताल में भर्ती। दिल्लीक मुख्यमंत्री अरविंद केजरीवालक दावा, शनि दिन से 4 लाख लोकक भोजनक इंतजाम, कोरोना से लड़बाक पूर्ण तैयारी में सरकार। मधुबनीक सांसद अशोक यादव कहलनि, सोशल डिस्टेंसिंग जरूरी, उगाही केनिहार दुकानदार पर हैत कार्रवाई। मधुबनीक जिलाधिकारी डॉक्टर नीलेश रामचंद्रक कथन, बाहर से आयल लोकक पूरा भऽ गेल अछि क्वारंटीन करबाक प्रक्रिया, बेसहाराक लेल भोजनक व्यवस्था। और आकस्मिक स्थितिमे दिल्ली एनसीआरसँ बिहार जेबाक लेल बिहार भवनसँ कऽ सकैत छी सम्पर्क। सामान्य स्थितिमे नहि अछि ई सुविधा। आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे मिथिला मिररक ई नवीन प्रयोग अपने लोकनिके बहुत नीक लागल हैत। तऽ बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।